जय मिथिला जय मैथिली। सब गोटाके प्रणाम करै छी। आउ तऽ आइ हम केक बनबै छी, घरमे रखल सामानसँ, किछु बाहरसँ नहि आनऽ पड़त। तऽ एक कटोरी हम दूध लऽ लेलहुँ हँ। अहाँ दूधके जगह दहियो लऽ सकै छी। आ एहिमे 2 चम्मच दूध यदि लेबै तऽ एहिमे विनेगर 2 चम्मच मिला देबै, जे दूध कनि अथी फाटल जकाँ खुदुर खुदुर भऽ जेतै तऽ ओ बढ़िआँ बनि जाइ छै खट्टा किछु। अहाँ यदि विनेगर नहि हुए तऽ निम्बूके रस दऽ देबै ओहि जगहपर। आओर अथी लऽ लेलहुँ हँ पीसल चिन्नी 1 कटोरी, सेहो मिला देलियै ओहिमे। आर 3-4 चम्मच रिफाइन तेल बिना गन्धवला, मतलब स्मेल नहि जाहिमे रहए, से मिला देलियै। आब एकटा छन्नी लऽ लेलहुँ हँ आ बाटी अलगसँ लऽ लेलहुँ हँ। ओहिमे 1.5 कटोरी मैदा दऽ कऽ छानि लेलहुँ, अथी चालि लेलहुँ हँ। आ 1 चम्मच बेकिंग पाउडर आ एक आधा चम्मच बेकिंग सोडा डालि कऽ सेहो चालि लै छी। आ कनिके नमक डालि देलियै, जे नमक डाललासँ कोनो भी मीठामे स्वाद बढ़िआँ अबै छै, तऽ जरूरसँ नमक 1 चुटकी डालबै। आओर ई मिक्स जे बनेने छलहुँ हेँ दूधके, तेलके, चीनीके, से देने जाइ छी आ मिलेने जाइ छी बढ़िआँसँ कनि कनि कऽ, जाहिसँ लम्स नहि पड़ै। तऽ देखियौ, एहि टाइपके अहाँके बैटर हेबाक चाही, जे खसेबै तऽ पूरा अथी धीरे धीरे मिलतै। आब देखियौ, हम मार्बल केक बना रहल छियै, तऽ 2 जगह हम भाग कऽ लेलहुँ हँ 2टा बर्तनमे। आओर एकटामे कोको पाउडर मिलाकऽ मिक्स कऽ दै छियै, एकटामे वनीला एसेंस दऽ दै छियै। अहाँ लग यदि वनीला एसेंस नहि हुए तऽ अहाँ इलायची पाउडर बनाकऽ से डालि सकै छियै एके जगहपर, तैयो कोनो फर्क नहि पड़तै केकमे, ओहने स्वाद औतै। आओर एकटा टोपिया लऽ लेलहुँ हँ, ओकरा बढ़िआँसँ तेल लगा देलियै। छोटा टोपिया छै। अहाँके पास यदि बाटी हुए छोटा सा, जाहिमे केक बनबैवला टीन हुए, तऽ ओहिमे बना सकै छी। हमरा पास नहि छलै तऽ हम एहि टोपियामे बना रहल छी। आ एके रङ्गके 2टा चम्मच लेलहुँ हँ, 1 चम्मच चॉकलेटवला, 1 चम्मच सादावला। दुनू देने जेबै तऽ बढ़िआँसँ अपने डिजाइन बनल जेतै। इम्हर कढ़ाइ लोहिया गरम भऽ रहल अछि। आ देखियौ, टूथपेस्टसँ अथी काठीसँ, दाँत खोदैवला काठीसँ हम डिजाइन दऽ देलियै। अहाँके जेहन डिजाइन हुए दऽ देबै। तऽ देखियौ, 45 मिनटके बाद हम देखलहुँ हँ तऽ केक बनि कऽ तैयार अछि। एकरा एकटा कपड़ासँ झाँपिकऽ राखि देने छलियै 5 मिनट नीचाँमे। आब एकरा हम पलटि कऽ अथी ऊपरसँ कनि थपथपा कऽ आर केक नीक बढ़िआँसँ आसानीसँ निकलि जाइ छै। ई कागज हटा दै छियै आओर हटा कऽ देखियौ, अहाँके देख कऽ पता चलत जे केक कतेक बढ़िआँ बनलैए। अहूँ अपना घरमे बना सकै छी आ बच्चा सभके खिला सकै छी, या तऽ अहाँके अपना बच्चाके बर्थडे हुए तऽ खुद बनबैके मोन हैत तऽ अपना बच्चाके बर्थडेमे बना सकै छी। तऽ देखियौ, केक पूरा ठण्डा नहि भेल अछि, पूरा तरहसँ भाप एखनो निकलिते छै, तऽ हम गरमेमे काटि लेलहुँ, जे हमरा वीडियो बनेबाक छलै। तऽ देखियौ, केक कतेक बढ़िआँ बनि कऽ तैयार भेलै। वीडियो नीक लागै तऽ लाइक, सब्सक्राइब अहाँसभ जरूर करब। Thank.